जल्दी घास काटि लै छियै, चलि जेबै एतऽसँ। महा खच्चर छै ई खेतवला, आबिके गारि तारि नहि पढ़े लगे। ये तऽ हमहूँ ने छोड़बै सार। आब देखतै कखनो घास काटबै नहि काटबै गो। ओकर खेतो घास केहन दामी दामी छै। कते दिनके बाद खेत जाइ छियै, देखै छियै कोन घसबा नहि आयल छै आ बकरी बाली आओर सबटा गहूमो खिया लेलकै, घासो काटि लेने छै। आइ जे पकड़बै ने एकोटा छौड़ीके आ मौगीके तऽ ओते रगड़ि देबै ग। जाइ छियै, पहिने तऽ ठोरेमे दाँतके काटबै, खून निकालि देबै ग। पकड़ा गेलै आइ तब जाइ छियै, धपियाल रहै छियै, देखै छियै ग। रो बाप रे बाप, कोन ने छौड़ी छै ग? अगे के छी गै? ओ बाप, ओ बाप, देखी पाछा से जकर लौकै छै। बाप रे बाप, ओ बाप, आधा पीठी तऽ ओहिना देखै छै चाकर, कते चाकर छै ने, जेना रेलके पटरी। बाप रे बाप, तना चाकर छै। आगूसँ केहन हेतै? जाइ छै आगुएसँ पहिने पकड़बै। नहि, आगूसँ नहि, पहिने रसे रसे पूरा देख लेबै, मजा लऽ लेबै आ तब भरि पाँचके पकड़बै। रुक, बाप रे बाप, ए कनिके उठा, कनिके कपड़ा कनिके उठाइ ने कहीं। गो बा गो बा, ए जी सब पानि हर हर गिरै जाते। नुका के जाते, नुका के आइ नहि छोड़बै, जेबै। जते मजा हेतै ने, भरपूर ने मजा लऽ लेबै। बाप रे बा, अकर जे पाछू से एहन छै तऽ आगू से केहन हेतै? ओ बाप रे बा। Oh no! कथी करै छै? नहि देखै छलियै ग। देखै डरा देलकै। वएह तऽ कहै छलियै भरि पाँच के पकड़ैतियै ग। चुप। चुप कहै छी हमरा? हमर खेतमे घास काटै छियै, चुप चुप कहै छियै? कथी चुप करै छै? हम घास काटै छियै, नीक नीक घास देलियै, नहि काटबै तऽ हमरे आरमे तोरा भेटलो काटै लए? आँय, हम जानै छी तोहर खेत छियै। जानै नहि छी तब सब नहि छोड़ी हमर खेतमे से उजाड़ि देलकै की? उजाड़ि केना उजरल छौ? चल, तोरा हम ओतऽ पंचायती बैठेबो ग। कल जाइ छी, नहि जेबै। थाना लऽ जेबो, पंचायती थाना बैठेबो लऽ गाम घरमे। देखै छियै केना थाना थे लऽ जाइ छी। देखै नहि छी तऽ एक राति घास काट ले थाना लए जेतै हमरा। तऽ थाना नहि लऽ जेबो, हमर माल जाल नहि खेतै? बाप के कहबो। हाँ, रुक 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 ने, रुक ने। कथी कहै छी? जे भेलै से भए गेल से, बैठ ने, बैठ ने। भए नहि गेलै, हम नहि बैठबै। हम जाइ तू कहबो तोहर नहि बाप नहि, सुन ने, सुन ने, बैठ ने, बैठ। हाँ, बैठ। बैठ ने। कथी हम कहै? गोर लागै छै, हम जे कहबी ने सएह करबो। की करबी ने से? हाँ, ते जे कहबी सएह करबै। जतऽ कहबी जल ततऽ जेबै। जेबी हमरा जरे? हाँ, तोहर बाप बड़ी खच्चर छौ, कम ने गारि पढ़ै छौ यार। गारिए नहि पढ़ै छै, मारबो करै छै गे उ। हाँ, एकटा छोरी के मारने छलै, ओने कतऽ गेलै नहि गेलै। हाँ, उ गहूम काटि लेने छलै ग एकना। गहूम काटि लेने रह? हाँ। हम तऽ घास काटै छियौ। तऽ तू घास हमर भैंस एकर लगहरि छै। नहि नहि, सुन ने, सुन ने। कही ने। हम घास काटै छी के घास काटै दे ने, तू जे कहबी से करो की? ओकरा घास काटऽ देबै घरमे हमर बाप माय कहतै खेत गेल छली तऽ। कथी फदरै छै ओने घुरि के? नहि, सएह सोचै छियै, काटऽ दियौ तोरा की केना की। तऽ काटबी तऽ हमरा जेना घुमै लए जाय पड़तौ। हाँ, जेबै। जेबी ने? हाँ। साँचे? हाँ, साँचे। छोड़ो नहि छै। की भेलो? नहि, सएह सोचै छियै, हम कर दिया। हाँ, काटि दे, काटि दे, काटि। रुक, तू ओतऽ बैठल रह। छौरी घस कटनी, हमरा तू भेटबी कखनी? आया भेट जेबो। तऽ भेट ले छी आइ, हमरा बुते कहाँ छिलाई छै गाय। काट ना, नीक से काट ना। हाथ कटा जेतै छोरी तऽ बुझि जो। नहि कटत, नहि कटत। कहाँ हमरा बुते माटिए निकलै छै। नीकसँ काट ने कनि सा। नीकसँ नीकसँ काटि दियौ ने। आब कते नीकसँ काटि देबौ। चल अपना के घूमे ला देबै, ढकिया पटिया छोड़ि दे, बुझलियै? घास सब एना कऽ काटलियै। गहूमे काटि लिया हमर, ई तोरा लेल केने छियै हम, बुझली ने? तू काटियो लेबही ने तऽ किछो नहि हेतै, आ दोसर कोइ काटतै तऽ गर्दन काटि लेबै तकरा हम, बुझली ने? आ तू लोग आओर एतै ने काटै लए, तू देखैत रहिया, तोरे खेत छियौ। अच्छा, तोरे ठीक छै। लिख देबो ई खेत। ठीक छै, चल। जते ओतऽ से ओतऽ धरि देखै छी ने, सब हमरे छियै, ओतऽ धरि सब हमरे छियै। चल अपना के घुमि के आबै छी, छोड़ दे ढकिया पथिया, चल।